दाइये। हाँ ये भाभी। आ ये पाहुन एक बेर घर से बाहर नहीं निकले है, की बात है? लाज लगे हमरा सब से। कहै छथिन कि हम कनिका आराम करब। बुझ, भरि दिन आरामे करै छथि ना, एहन कोनो बात भेलै? बुझ तऽ, शादी बियाह भेलै, अपन कनिया के साथ हंसतै, बस बजतै, बतियेतै, तब ने मेल मिलाप होतै, तब ने नीक जकाँ दुनू प्राणी खेलब खेलायब। आँय? आइए आ से भाभी, की? ओहो केना केना करऽ लगै छियै, लाज नहि लगै ना बोलै छै। बुझ, लाज कोन बात के? कोन दोसर हमरा बड़ा लाज लगैया। आहाहाहा, जब राज जिला जेबै तऽ लाज नहि लगतै? आँय, सासुर में सह के साथ रहबै तब नहि लाज लगतै? कहना भौजाइ लए बड्ड लाज लगै है। अच्छा, ओ सब छोड़ू भाभी, कथी लए मसाला पीसै छियै? मसाला? हाँ? लहसुन सरिसो सब कुछ, जीर मिरचाइ पीस लै छी। मछली लए देने छी पैसा हम एक के, कहली पेठिया से मछली लेने आयब। पर पाहुन वाला बात है, केना सुखले सुखले ई खियेबै? बात अहाँ सहिए कहै छियै, किया तऽ अहाँके ननदोसी है नया नया। आब ननदोसी जी कतबो खातिरदारी नहि करबै तऽ फेर की हेतै? आँय? नहीं ये भाभी, ई बात ई सब छोड़ू, लहसुन छोड़ू, आ, जा पाहुन के बोला के ला। बुझऽ तऽ, अकेले घर में मनो नहि हुनको लगैत होतै। एहि लए सब कोइ के साथे बैठतै, हंसतै, बजतै, बतियेतै तऽ मन लागल रहतै, लेकिन नहि, अकेले घरे में आ वहाँ बेचारा की करतै? नया नवतार है ना, तऽ लाज कनि होइत होतै, लेकिन सबटा लाज हम दूर करि देबै। कहलियै धाय धाय के मछली के मसाला पीस कऽ फेर मछली लऽ कऽ तरहू पड़तै, हमरा तरहू पड़तै। खाना पीना बनबैमे आब बड़ अलसी अलसी लगैत रहै चूल्हा पर, ताहिमे देखै छ पाहुन ये दाइ, देखै छ खेला एक नंबर के है, ताहिमे लाज लगै कहाना गेलै तऽ घरे में चिपकि गेलै। देखै छ ये दाइ, हाँ भाभी, आबि रहल। कहाँ रहि गेल? बुझ। की भेल भौजी? आयो नंदोसी जी, अहाँके निकलऽ के मन नहि करे है घर से? कहाँ जाउ, की करू? नहि कोनो काम मिले तऽ हमरे कहू ने, हम अहाँके काम दै छियै। हमरे साथे मसाला पीस देती, लहसुन बैठ के छोड़ा देती। आँय, अतऽ हप गप करते कते सुंदर लगतै, लेकिन अहाँ घरे में अकेले छी। हमरा तऽ बुझ पड़े है की की? बुझ, अकेले में जाके बहिन के याद करै छियै? नहि, अहाँके याद करै छी। हमरा याद करता? हमरा लग में रहती, कहना हमरा याद करे है। अहाँके सोचे के चाही कि मेहमान अकेले होता पर जाके बैसियै, हाँ हाँ ही ही करिए, तऽ अहाँ नहीं खाना पीना में लागल छी। बुझ, खाना पीना नहीं बनेबै तऽ सरकार खेथिन कथी? आँय? सेहो बात सही है। आब सबेर सकाल कभी के बार लगल लसे तो नहीं होते ना? नहीं, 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 नहीं। खेला करा कहे क्या नहीं कहे, मन में तोरा तोरा लड्डू फूट रहे बात बजे हा। अच्छा, तऽ कथी बना रहल छियै खाना में? खाना में अहाँ के की खाए के बेचारा से? अरे, जे बना देबे प्रेम से खा हम तो लेबै। प्रेम से मछली बना रहल छी बस। मछली? हाँ। बाप रे भाई, तऽ हमर पसंदीदा है। मछली के साथ कुछ और चाहिए? अगर भऽ जेतै व्यवस्था तऽ सही रहतै। मरिए जाबा, कहना हो जेतै व्यवस्था तऽ कुछ और। देखै छी दाई आय। पट्टी वाली। ये पाहुन, जाओ घर में, जाओ घर में जाओ। आ की भेलन? की हाल समाचार या? ठीके छै। हाँ, कहली कि आई है हम तोहर दुश्मन। कहलियै। आय ढोरबा अपन बेटी के बियाह केलकै, एको मरते जे हमरा खोज खबर करते रह नहीं। हम कहाँ दिन बाहर के आदमी भ गेलियै, एकटा समोसा नहीं जानै छी, एकटा मिठाई नहीं एगो जानै छी। बात कहो तो, हिनका पैर में घुरघुरा बान्हल रहै छन कि भरला साँझ के अंगने अंगने छिछियाइ छथिन? हे कनिया, अपना घर द्वार में लोग बैठ कर रहे कि अंगने अंगने बौआइ? केहन बात तू कहै छ? इहे डर से तऽ हम केकरो घर अंगना नहि जाइ छी। ओहो आयल छलियै हे कि कनि ढोरबा के जमा के देख लेबै, कनि हमरा अपना मन के शांति मिल जाए। केता केता ई बुढ़िया कहे पाहुन के देखबै। पाहुन के अगर देखते तो कहीं कुछ कह नहीं दे, किया कि एक नंबर के डेनिया है, केकरो नहीं छोड़े है ये। कनिया। आ, की बात? कहलो की गुनगुनाइ छियै? गाना गाबै छी, गायथिन। गाना? कोन गाना गाबै छह? मुझको राणा जी माफ करना। हाँ, ई गाना हम सुनले छलियै हे। केना का छै? गलती मारे से हो गई, मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई। चुप चुप गुप चुप गुप चुप गुप चुप गुप चुप गुप चुप गुप चुप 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 गुप चुप गुप चुप गुप चुप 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 जाथुन। कनिया। आँय? हमरा कथी ला भेलाबै छी? कोने जाथुन ना। कैला? अरे, हम देख के जेबै जमा के, एना थोड़ी ना वापस जेबै। देखथुन काकी, पाहुन आराम करै छथिन अभी, केना बाहर बजाबियै हम हुनका? अरे, आँय? आराम करै छथिन तऽ की भऽ गेलै? कनि कनि बजा देता रह तऽ हम कनि तबियत खराब देख छै। लेती। तबियत कनि खराब कथी भऽ गेलै? तबियत कनि खराब छै ताहि की दुआरे। भऽ गेलै? पेट झर्री धऽ लेलकै कि अरे। कथी धऽ लेलकै से ओ कहू। आम कनि खलके से गर्मिया भऽ गेलै, गर्मी तऽ जी का। कथी ला आम खिया देलहु? बुझै छहु ताश के दिन छै तऽ लूह लगबे ना करतै। कहलियै कनी मंगा दूसरा दिन देख लियथिन जाहोत ना जा। अरे कनिया, एक तऽ हम गोर से अपाहिज छी, चलै छी तऽ हमरा टांग में दर्द होइ है, डाँर फड़के दुखाइ है, बुझा कि हमरा 10 गो रोग दुख है भगवान देले। नेंगरी कहे के एकटा टांग पत्ते बौआ छै, दुनू टांग रे तो बुझा पूरा जिला नहीं दी तू। हां कनिया जात ना दाय गए ढोरबा के बेटी। अच्छा लाबै छियन बजा क लाबै छी। गए धोछी, तू जते खेल खेलाबै छी न सबटा हम जानै छियौ, तोरा मन में की चल रहल हो, लेकिन एक बात कान खोल के सुन ले, जे काम से आयल छौ न से काम हम कहिए के जइबो। जल्दी से गोर लाग क के छै? आ साइड हो जाब, गाँव के मतलब काकी नेंगरी काकी छै। अच्छा दाइ। ठीक। अलगे सब लौ देख लौ। गोर लगै छै। खुश खुश रहू। के दैया के दैया कते सुंदर जमाय छथुन, बाप रे बा, ढोरबा तऽ हीरा खोजलकै या हीरा, बहुत सुंदर। ई कोन चाल छै हिनकर छै? आशीर्वाद दै छै कनिया, आशीर्वाद दै आशीर्वाद छथिन। दै छै। आब देख लेलखिन ना, जाओ थोड़ा सा। अखन कहाँ बढ़िया से देखलिए हन? अरे चाची आब तऽ देख कनि लेलियै। आगा आउ तऽ देखै छियै कहीं नीक जकाँ बाहिर तऽ नहि है। अरे एना किया करै छथिन माय? बड सुंदर छै, बड। जाथु ना भेलै देखलखिन तऽ आब जा, आब निकलथुन। गे दैया गे दैया, आइ हे चौरा पट्टी बाली, एना जे हमरा तू बेलाबै छ, हम कोनो डैनिया, हम ककरो कह देलियै? कोन जलमलवा डाही के पेश देलियै? कोन जलमल खौकी के पेश देलियै? ए? कोन बेटवा डाही के पेश देलियै? हाथ में हाथ में आँय? नौकर पाहुन छै। आइ हे हमरा तू हाथ पकड़ के किया बाहर निकालै छ से कह। अंगना में पाहुन बैठल छै, केहन केहन गारि दै छथिन, लाज नहि होइ छै हिनका कि पाहुन के सामने बेइज्जती करबै छथिन? जाउ ने आब। इहे बात प्यार से बोलते रह तऽ नहि होइत रह। पर पाहुन छै अंगना। अच्छा ठीक छै, जाइ छी, लेकिन जमाय बड़ सुंदर है कनिया। हाँ दाना दहेज बड़ कस के लागल छै। हाँ ताहि हीरा दुआरे। है हीरा। खोज के छोड़बा लिए लेकिन हीरा। जमाय बड़ सुंदर खोज। हाँ गे धोछी धोछी, तू हमरा बेलाबै छे, एहन के पेश देलियो हन, एहन के कि कोनो ओझा नहि ठीक करतौ तोरा जमाय के, कोनो ओझा नहि। पाहुन अहाँ बड अकेले रहली घर में, आब हमरा सबके साथे बैठो और ते हाँ, दाय कुछ नाश्ता पानी लगा तो घर से हम पाहुन के पानी दै छियै। और कथी कहे, हम तो कहै छियै कि फेन से पाहुन के चूड़ाम खिया दियौ ना। अरे जे दऽ देबै से खा लेबै, आम चूड़ा तऽ और से तऽ हमर फेवरेट। ननदोसी बड नीक छै, जेहा कहै छी सेहा करे। नूनो रोटी देबै तऽ नूनो रोटी खा भाभी, लेबै। आँय? हम पूछि लै छियै कथी नाश्ता करतै। अरे कोई बात नहीं, पूछ लिया अपने से पूछ लिया, हम साइडे छी। अइया हाँ अहाँके फेवरेट चीज की छै? हमर फेवरेट चीज, हमर फेवरेट चीज, हमर फेवरेट चीज ये पानि तानि दियौ न पाहुन केहन है के खेला करी के एक नंबर के है के पानि तानि देलकै नहि, नाश्ता देलकै नहि ना, पहिले से ई दिमाग खराब करे है। दियौ नाश्ता लग के दियौ पाहुन के, तब हम जाइ छियै ले मसाला और पीस लै छी, पीसा के बाकी छै। हट! पाहुन भाभी की भेलै? हट! पाहुन भाभी पाहुन की भेलै पाहुन? हे भगवान, हे भगवान, जे बात के डर छलै वएह भेलै। कहै छलै डनिया बुढ़िया के सामने हम नहि लेबै पाहुन के, पेश के चलि गेलै ना। दाइ, दाइ, भाभी ए भाभी हाय, डनिया बुढ़िया के केना हाय, एकरा नहि छोड़बौ, हाय, एकरा मारि के लऽ जेबौ, हाय, एकरा मारि के लऽ जेबौ। दाइ, अहाँ पाहुन के ख्याल राखू। आबै छी कनि, ओतऽ नहि बोलै ने। अहाँ राखू, हे भगवान। बुझो ना, पाहुन। हाय, नहि छोड़बौ, नहि छोड़बौ, एकरा मारि के लऽ जेबौ। के दैया हमरा आइए मारि के बियाह लऽ भेलै जेबौ। हाय झगड़ा करबा के एकटा जवाब देती तऽ लोक कथी कहतै? हाय, मारि के लऽ जेबौ। बाप रे। हट, के छ गे भाई के माँ।